घर घर में हम जो है दारू और मुर्गा सबको फ्री कर देंगे। आपका नेता कैसा हो? देखिए भाइयों एवं बहनोइयों, अगर ये आपके घर में तरकारी बनती है, अगर फोरन नहीं है, करुआ तेल नहीं है, तो हमको फोन कर देना। मैं सबके घर में फोरन और करुआ तेल पहुंचाने का काम करूंगी। कहाँ लगेगी? चोली साल पे। घर का चल देवी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अरे आपके बटन कहाँ लगेगी? कचिया छाप। जिंदाबाद। देखियो चोली के कोन वैल्यू? अगर जे चड्डी छाप जे अहाँ सब वोट दे के जीतबै, चड्डी के वैल्यू छै? चड्डी से अहाँ के इज्जत झपाल रहत। कहलहुँ जतेक जनता यऽ ने अपना गाँव के, हाँ, हाँ। सब चड्डी साहब के पीछे लागल यऽ। मुंह की तकै छै का? पैसा ले आ घर घर जे पैसा बांट दे, लेकिन हमरा वोट पड़बाक चाही। गड्डल देवी चश्मा लगेला से दिन नहीं जायत। जते अपना गांव के जनता सब छै से चोली छाप के निशान पे वोट देत। ई ले मोबाइल, जाके जनता में बांट दही। एमरी जीतते सिर्फ चड्डी छाप। अरे यहाँ सब की देख रहल छै? ई चुनावी मैदान छै। अरे कोई पार्टी मोबाइल दऽ रहल छै तऽ कोई पार्टी पाइ दऽ रहल छै, आ हम सब भेलियै जनता। अरे लूटे के समय छै, लूटि रहल छियै। इलेक्शन के समय छै, आँय, झूठो में लोग सब जाहे देहारी खटै दे। अरे एखन तऽ नेता आर के पाछा रहते, मारि रुपैआ झाड़ते। आँय, आ से नहि लोक सब समझे। ये चुनमुनिया भौजी, ये कहाँ छियै? ये हमार सुनू, ये हमार सुनू, ये कहाँ चिट चाट कऽ के जा रहल छी? बाबा, ग्रुप उठे जाइ छियै। अरे भाई, ग्रुप उठबै के की जरूरी छै? आ ये आइ एखन तऽ देखियौ इलेक्शन के समय छै। आइ एखन तऽ नेता सब घूमै है, ओकरा गाड़ि के पाछे घूमबै तऽ मारि रुपैआ झाड़तै। आइ आ तब ग्रुप उठबै लए जायब? दूर जायब। ये एतबे नहि, अरे नेता यार के पाछे घूमबै तऽ नाश्ता मिलत, खाना मिलत, आ ऊपर से देहाड़ी से देत। दूर जाओ, ओ नेता के पीछे हम कैला घूमूगा न? हमरा पेट भरि देत नेता। हे रे पेट अखन देखै नहि छियै? आँय, गली गली नेता सब घुमि रहल छै, ओकरा आरके साथे रहबै तऽ बढ़िआँ रहतै ने। आ 500 रुपैयो देहाड़ी दै है। बुझियो। हाँ। 500 नहि रुपैआ विश्वास देहाड़ी दै छै? होइया तऽ लिअ 500 रुपैआ पहिले, धरू धरू। तऽ बौआ, ई कोन पार्टी के छै? अरे आइ ढोरबा नेता आबि रहल छै, चोली छाप, बुझलियै? हाँ, चोली। हाँ। चोली छाप। हाँ, ये तें ने कहै छी, चलू हमरा साथे चलू। ठीक छै। चल, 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 चल। चलू। अरे चल। बौआ, हाँ। आर लोक सब नहि छै से? अरे भरि गांव के लोक सबके संग करबै ने एखन, आ सबके लऽ जेबै हम। चलू ने। अच्छा, अखन हमरे लग आयल छलियै पहिले? हाँ हाँ, मेन डीलर हम ही छियै। अच्छा। बुझलियै? हाँ, हाँ। नेता से बात केलियै हन, अपना गांव से एते वोट देब अहाँके। दाय गे दाय, जहिया से इलेक्शन एले हन तहिया से खाली जिंदाबाद जिंदाबाद। नहि लोक के सूते दै छै, नहि बैसे दै छै। एतबे नहि, ककरो मर बंदेशमे फोन जे आबै छै सेहो नहि बात कऽ पाबै छियै। कहू तऽ, जतऽ देखू ततऽ जिंदाबाद जिंदाबाद, खाली जिंदेबाद के अरे नारा। केना नहि रहतै जिंदाबाद के नारा लगतै? केना नहि लगतै? अरे इहो तऽ एगो महापर्वे भेलै ने भौजी? आँय? अरे जहिया से इलेक्शन शुरू होइए तहिया से नारा लगनाइ जे चालू होइए, जहिया जब तक खत्म नहि होय तब तक लगिते रहैए। आँय? कहलहुँ भौजी, अरे की भनसा भात बनबै छी? अरे चलू ने हमरा आरके साथे, नेता आरके साथे घुमब, आ पैसो मिलत यहाँ के देहारी। कतऽ यौ? अरे ढोरबा ए नहि या नेता? हाँ। उ आबि रहल छै अपना गाँव में चोली छाप। ओकरे पाछे पाछे रहबै तऽ यहाँ के देहारियो मिलत, आ नाश्ता लए लिट्टी समोसा से मिलत, आ स्वीट होम में रसगुल्ला से खियाब अहाँके। यौ बौआ, हमरा ओते लोभ नहि यऽ। हमरा जकरा मन हेतै ने तकरा वोट देबै। हम ने कोनो नेता के पीछे जाय। चुनमुनिया देवी अहाँ ये? हाँ ये, हमहूँ छियै हुनका संगे घुमैत, नहि बुझलियै? हम ग्रुप भरे ला जाइत रहियै, बुझलियै? अच्छा। आ चुमा लेल रास्ता में मिल गेलखिन। हाँ। तऽ 500 रुपया धरा देलखिन, कहलकै चलू ने घुमै ला, इलेक्शन में चलू ने घुमै ला। ओहो। आ भौजी, चलू ना हो, हैया पैसा दै छी, लिअ। नहीं नहीं, हमरा नहीं चाहिए। हमरा घर वाला कहलक ये कि घरे में रहेला, वैसे भी घर के औरत के घरे में शोभा दै छै। कतऽ हम रौद में जाब बौआ छिछियाइला? हम नहीं जाब। ये इलेक्शन के टाइम छै, अखन ते तऽ है अपना सबके कमाई के बिजनेस। तऽ जाउ ने अहाँ कमाउ ग, हमरा नहीं ओहन कमाई चाही। बुझियौ तऽ नहि जेबै? नहीं, हम नहीं जाब। तऽ ठीक छै, अहाँ नहि जाब तऽ नहि जाउ। अहाँ चुलिए फूकू आ मार पसा के खाउ। तऽ हम की? चलै छी। मार चलू। में पसा के खायब। खायब तब की गेदाइ गेदाइ केहन आइ काल्हि के जनता सब छै एकटा लिट्टी एकटा समोसा दऽ दै छै आ से नेता सबके पीछे गाड़ के पीछे बौआइत रहै छै कहू तऽ एहन एहन कहीं लोक भेल हन हम किया जायब अपना घर में रहब खायब पियब रहब अनेरे ला हम रौद में छिछिया बौआ के मन खराब भऽ जाय लेनी के देनी पड़ि जाय इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद आपका नेता कैसा हो ढोलवा जैसा हो आपका नेता कैसा हो ढोलवा नेता जैसा हो आपका नेता कैसा हो ढोलवा नेता जैसा हो आपकी बटन कहाँ लगेगी चोली के निशान पे आपकी बटन कहाँ लगेगी चोली के निशान पे अरे आपकी बटन कहाँ लगेगी चोली के निशान पे चोली छाप जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद आपकी नेता कैसा हो ढोलवा नेता जैसा हो अरे आपकी नेता कैसा हो ढोलवा नेता जैसा हो देखू नेताजी हाँ। अरे पूरा क्षेत्र के लोग सब अहाँ के सपोर्ट में या हाँ हाँ ये तो लेकिन छेबे करे। एकेटा ई है महिला जे या जे अहाँ के सपोर्ट में नहीं है मन का मन के तू अस्थिर रह अस्थिर रह अच्छा अच्छा चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद, झाड़ू भगवान नेता जिंदाबाद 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 हे, झाड़ू तऽ हमरा सबके मारे के चाही हमरा सबके मारे के चाही जा, जा, झाड़ू अरे झाड़ू हम अपने मार लेब। हम चाहे छी जनता के कोनो तरह के तकलीफ नहीं होय दुख नहीं होय तालियां तालियां कहली कुर्सी उर्सी है तो दियो ना निकाल के हाँ, हाँ। बैठते नेताजी कुर्सी दिए हाँ हाँ कोई मेहमान थोड़े है जे कुर्सी देबे बैठला बुझियो आ कैंडिडेट है कन कैंडिडेट है देबै ना आ देखियो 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 देखियौ तऽ एहन स्वच्छ कैंडिडेट होय अभियान के चला चाही देथिन भऽ गेलनि चारि दही का? नेताजी आँय? स्वच्छ अभियान अपने से चला देबै ताली बजाइए ताली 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 आइ के बाद जे यहाँ के झाड़ू मारे के जरूरत हाँ हाँ हाँ। बुझलियै किया कि औरत होइ छै देवी देवी रूप बुझलियै उ जे यहाँ के जे है चंडी होइ छै दुर्गा होइ छै काली होइ छै भगवती होइ छै है ना? हाँ ताली ताहि दुआरे औरत के हम सम्मान कऽ रहल छी आदर कऽ रहल छी मान कऽ रहल छी आइ से झाड़ू जे है 5 दिना कछुआ हमर मारतै हाँ नेताजी पाँच दिना ताली। सुखा मारतै ताली पाँच दिना बाबा। चुनर मारतै ताली। 5 दिना जे मंगरुआ मारतै 20 दिन बाद ताली है ना हाँ नेताजी अरे जी सरकार। झाड़ू किया मारबै हम अपने मारे ला काफी छी हमरा कोनो भगवान हाथ गोर नहीं देनी आज हाथ गोर चलायब जे हम दूसरा पर एहसान करबाब गए अरे चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद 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 लक्ष्मी अपने नहीं कष्ट करियो अपने नहीं कष्ट करियो हमरा सब कष्ट कर दिया हाँ की? हाँ सही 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 बात अरे आपकी मोहर कहाँ लगेगी चोली छाप निशान पे अरे आपकी मोहर कहाँ लगेगी चोली छाप। निशान पे गोर लगै छी मौसी अपने के हमरा चोली छाप पर ध्यान देबै मौसी हाँ अरे उम्र में अहाँ कते हमरा से बड़ छी आ हमरा पैर छुड़ल कथी ला हमरा पाप चढ़ा रहल ये ना अखनी जे है चुनावी जे है मैदान में जे है लोग कूद उठल छै बुझलियै अखनी कोनो रिश्ता पिस्ता नहीं अखनी तऽ गोर छू कऽ अपने के यहाँ के प्रणाम गोर छू के यहाँ के पी लेबै बुझलियै एना कऽ कऽ अरे जनता तो माता बहन के साथ सम्मान होय। बुझते छियै बुझते छियै बुझते छियै का। इनकलाब जिंदाबाद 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 जिंदा ई देखियौ ई हमर भेलै चुनावी चिन्ह चोली छाप बुझलियै और ई चोली होइ छै तन के ढके के सामान इज्जत के ढके के सामान बुझलियै जी, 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 एहि दुआरे हमेशा एहि छाप पर सपोर्ट करे के हे चाही एगो और ऊपर से लऽ के ना तीसरा नंबर पे हिनका ही छाप होते वएह पर बटन दबेबै अखन जे छै एना कतेको छाप छै लेकिन हम ओहि छाप पर नहि जाइ छी हमरा अपना जे मन मानत हम तकरे पर वोट देबै नेताजी नेताजी की बात छै ई तऽ बाते ने मोजर करैया यौ आँय मौगी के अपने आप पर गुरु गुरूर भऽ गेलै हन हाँ। है ना बुझाइ पढ़ल लिखल है रे आँय से तऽ है पढ़ल लिखल है तें दुआरे टेढ़ बुझाइ हो हाँ। तें दुआरे टेढ़ बुझाइ समझते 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 ठीक छै सर समझ कछुआ हलिया ई हमरा तरफ से छोटा सा गिफ्ट अपने जे स्वीकार कऽ लियौ अरे ई हमरा किया दऽ रहली हन ई हम एहिमे की छै बुझियौ अरे नेताजी प्यार से दऽ रहल या लहंगा हाँ, हाँ। चोली हाँ। लऽ लिअ लऽ लिअ पाइ कसने अहाँके लहंगा चोली छै एहि चोली आ लहंगा पहिर कऽ जे है अपने जे है भतीजा के मूड़न में नाचि सकै छी बुझलियै ननद के विवाह में नाचि सकै छी से बात कोई भी फंक्शन में जाके नाच सकै छी नाचि सकै छी हाँ। अरे लऽ लिअ अहाँ तऽ भाग्यशाली छी नेताजी अहाँके दऽ रहल है कि ऐसे सुंदर सुंदर हमरा बक्सा में राखल छै हमर बर जे छै ने बाहर से आनि दै छै ताहि चलते ई लहंगा चोली अपना कनिया के बहिन के पहिरायब रख लिअ बचिया ई तऽ महिला अपमान कऽ रहल छै रे मनसुखा हमरा आइ यौ नेताजी की? यौ की बेजती पर बेजती सुनि रहल छी अहाँ एतऽ से निकलू अखन चुनावी दौर चलि रहल छै बुझलियै कि नहि अरे सब वोट अहाँके दैये रहल यऽ एक गोटा वोट नहि देतै तऽ की भऽ गेल अहाँके चट्टा कहीं के एकटा वोट के महत्व बुझै छी तू आय की? एके वोट से अलग आदमी के जीत होइ है आ एके वोट से हार होइ है का भऽ सकै कहीं यहाँ वोट दऽ दे तऽ हम जीत भऽ हमर जीत भऽ जाय ओ, से बात छै हाँ लेकिन देखियौ बेजती पर बेजती मौगी करि रहल यऽ अहाँके कोइ मीडिया वाला देख लेतै तऽ अहाँके इज्जत के उछाल कऽ देत ने खैर अखन चल अखन चल अखन हम कछुआ कहि दै छै का जे किछु ओकरा दऽ देतै बुझली एकरा बादमे निपटि लेबै का ठीक छै ठीक है ना हाँ की भेलै यौ नेताजी अरे ध्यान है ना अपने के चोली छापर हाँ ओहि पे अरे जरूर अहाँके अहाँ वोट कते बेर देबै कहू कि हमर मोन जता माने तकरे वोट देबै चोली छाप रहै आ चाहे कोनो छाप रहै हमरा वैसे की नहीं माने वाला है कछुआ हाँ नेताजी कहलियो डीलर साहब से कहबा का हाँ। है ना एक बोरा चाउर जे है हाँ। एकरा घर पठा दे हम पहुँचा देबै ना? अहाँ जे कहबै पहुँचा देबै ठीक है ठीक है। ठीक है चल चल चलू अरे इनकलाब जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद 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 बजर खसुआ सब कहीं के के अखन वोट लैके छै तऽ दीदी ये मामी ये काकी ये नानी ये करे आ जहन इलेक्शन खत्म भऽ जेतै तऽ सरदुआ सब कतौ दर्शनो नहि देतै कोनो काम ला जेबै बजर नहि खसा के खरकट्टल देवी जिंदाबाद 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 खरकट्टल देवी जिंदाबाद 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 कचिया छाप जिंदाबाद। अरे आपके बटन कहाँ लगेगी खरकट्टल देवी जिंदाबाद। खरकट्टल देवी जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद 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 खरखट्टल देवी कहलहुँ किछु लोक ढोरबा ए, नेताके पार्टीमे छै आ किछु लोक अहाँ पार्टीमे यऽ आँय? आ लेकिन ई मौगी जे देखै छै बर्तन माजैया हाँ ढोरबा नेताके बेइज्जती कऽ के भगा देलकै आ ओकरा वोट हमरा बुझाइ नहि देतै बुझलियै ताहि दुआरे कहै छी अहाँ अहाँ एकरा पटा लिअ अपना देखो पटबै केना नहि एते जे गिफ्ट लेके एलियै ये देखो मखनिए केना ए पटबै छियै। खरकटल देवी एकदम नून तेल लगा के पटेबे बुझलिए के मोहि कलब अपना तरफ। मोहि लिअ मोहि लिअ अपना इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद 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 खरकटल देवी जिंदाबाद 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 अहाँ किया कष्ट करै छियै दादा दाई की कर रहल अरे चड्डी छाप जिंदाबाद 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 चड्डी छाप जिंदाबाद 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 खरकटल देवी जनता के सेवक जिंदाबाद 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 खरकटल देवी जनता के सेवक अहाँ जिंदाबाद केला कष्ट करै छियै कष्ट तऽ हमरा सबके करे के चाही अहाँके बर्तन धोइ के अहाँके कथी कहै छी अगना घर बाहर देब कहबै तऽ चूल्हियो नीप देब कहते थे खानो बना दे खानो बना दे कपड़ा लत्ता सेहो खींचेला तैयार ओते काबू हमरा देने है भगवान बुझलियै कपड़ा लत्ता खींचेला हैं आ बर्तन धोएला ओते शरीर में जान है ना कि हम दसरा भरोसा ना होय। खरकटल देवी दयालु छथिन उहे ने अरे- दयालु छथि अरे हर जनता के सेवक सेवक छथिन सेवा करै छथिन छोड़ू अहाँ बर्तन छोड़ दिअ हम हम अपने धो लेब देखू कहै छी अहाँके एक गिफ्ट लाउ गिफ्ट लाउ लिया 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 ई गिफ्ट लिया आ हे देखियौ कनका ई कछिया छाप जे छै चड्डी छाप चड्डी छाप हाँ। एकरा वोट देबै अहाँ भारी महत्व से एकरा विजय करबै आँय कनका पकड़ू तऽ आ पकड़ लेलो कहलियै अहाँ जे वोट देबै हाँ। तऽ देखियौ ढोरबा जी जे जीतै एम्हर छै घुमि के, एम्हर। आजकल हाँ। जीतल जे छल कोई विकास केलक गाँव में आँय? नहीं अरे वो हमरा ना पता होता कि के हमरा गांव के विकास केलकै या नहीं केलकै अहाँ के छियै आँय अरे हम सब खरकटल देवी देश में जिंदाबाद खान जिंदाबाद जिंदाबाद खरकटल देवी जिंदाबाद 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 अरे अहाँ अरे अहाँ सब तो ओकरा साथे आयल छलियै ना तऽ ई है कान एम्हर एम्हर देखियौ अखन इलेक्शन के समय छै आँय अरे जे पार्टी हमरा पाइ देतै ओहि पार्टीमे नारा लगा देबै जे पार्टी पाइ नहि देतै ओहि पार्टीमे नहि नारा लगेबै ताहि दुआरे हमरा उहो पार्टी 1000 रुपैआ देने छलै आ इहो पार्टी 1000 रुपैआ देलकै, तऽ दुनू पार्टी मिला के 2000 रुपैआ भऽ गेलै। दुनू में नारा लगा देलियै अपन। अहाँ सब 500 रुपया खातिर ओकरा गाड़ि के पीछे घुमि रहलियै। बुझी आँय? है, से लेकिन बात हम मूर्ख थोड़े छी। अरे हम पढ़ल लिखल इंसान छी, अहाँ सब जैसा मूर्ख नहीं छी जे जे जेम्हर कहत तेम्हर घुरब। 500 रुपया ला रौद में छिछिया बौआ रहलियै, बुझली कि है, नहीं? चुप। हम पढ़ल लिखल इंसान छी, हम बात ककरो करै पीछे छी, जाइ छी अहाँके बौआ। कहलहुँ तऽ नहि एलियै। है, केहन बात करे छजरी, इधर आबो ना, इधर आबो ना। अहाँ जिंदाबाद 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 जिंदाबाद। हेयौ चुनल जी, एकरा पकड़ू त। अहाँ ला ला। हे, मिठाई गिर गेलै। पर लगै छी मौसी। मौसी? अरे अहाँ हमरा मौसी किया कहि रहलियै? हम अहाँके मौसी लागब? नहि, अहाँ कहबै तऽ दीदी कहम। से किया दीदी किया कहब हमरा अहाँ? से कि अभी हमरा वोट लेबे के छी अहाँ से। ओहो, चड्डी छाप के हमरा भरम मत से अहाँ के जिताबे के छी, आगे बढ़ाबे के छी। हाँ, जल्दी करू। अरे उ जल्दी तऽ करू। हम न सोचबै कि हमरा कोन छाप पर वोट दै के छै। अहाँ सब जे जे कहबै सेहा पर वोट देब कि हमर मन के मर्जी? हमरा जतऽ मन होत ततऽ वोट देब, जाहि छाप पर मन होत ताहि छाप पर देब। अरे चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चलू ना आगू देखे के है। अरे ठीक छै, और ठीक क्षेत्र में घूमे के छै ना, लेट कर ध्यान देबै। देने रहबै, बुझलियै? चड्डी छाप के नहि अहाँ भूलबै। आ, ठीक छै, ठीक लिअ, छै। लिअ। अब की मोहर कहाँ लगेगी? लऽ जाउ। चड्डी के निशान पे। अब की मोहर कहाँ लगेगी? चड्डी छाप निशान। गेदाय गेदाय, जकरा अवा वा नहीं आबै है से नेता बने ला तैयार है। आँय, अखन वोट लैके छै तऽ मौसी काकी दीदी कहै है, आ जहन जे जीतल भऽ जेतै तऽ 5 साल तक नजरो नहि एतै। गेदाय गेदाय, खाए पिए नहि दैया, काम नहि कोनो देतै, पेट के अतरी दुखा देलक। आ भोरे से जतऽ देखू ततऽ खाली पहुँच रहल छै, हमरा दियत, हमरा वोट दियत, हमरा दे दियत, जिंदाबाद जिंदाबाद। जर खोसै जिंदाबाद में। इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपकी नेता कैसा हो? धोबा नेता जैसा हो। अरे आपकी नेता कैसा हो? धोबा नेता जैसा हो। आपकी मोहर कहाँ लगेगी? चोली के निशान पर। आपकी मोहर कहाँ लगेगी? चोली के निशान पर। नेताजी, अहाँ दू शब्द कहि सकै छियै जनता के बीच में? की कहै लए चाहै छियै, कहियौ। अबस अबस, हम बाजि रहल छी। लाउड स्पीकर लाओ रे। हेलो, हाँ भाइयों एवं उसके भौजाइयों, माता एवं बहिनों, चाचा एवं उसके चाचियों, मैं आपके हित के लिए, गरीब किसान मजदूरों के हित के लिए, गरीब भाइयों के लिए हमेशा काम करने का काम किया हूँ। और इस बार भी अगर हमारे चोली छाप के निशान पर बटन दबाकर विजय बनाएंगे तो मैं आपको घर पजवेल बस्ता चढ़ा दूंगा। चोली छाप जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद। इतना ही नहीं, घर घर में हम जो है दारू और मुर्गा सबको फ्री कर देंगे। गरबा नेता जिंदाबाद, गरबा नेता जिंदाबाद। देखिए भाइयों एवं बहनोइयों, अगर ये आपके घर में तरकारी बनती है, अगर फोरन नहीं है, करुआ तेल नहीं है, तो हमको फोन कर देना। मैं सबके घर में फोरन और करुआ तेल पहुंचाने का काम करूंगी। अगर मैं नहीं रहूंगी तो मेरे पत्नी से ले लेना, उससे मांग लेना। इतना ही नहीं, और सभी गरीब बुढ़वा को आपको एक मुट्ठा बीड़ी और सलाद फ्री में देंगे। गरबा नेता जिंदाबाद। अगर आप लोग दही पड़ते हैं तो उसमें जोरन देने का काम हम करेंगे। अरे हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? देखिए हमारे सपोर्टर भाइयों, मेरे मतदाता बंधुओं, एक बात को ध्यान में रखेंगे आप लोग। अरे क्या बात, क्या बात। हमारा जो अपोजिट पार्टी है खरकट्टल देवी, जिसका चुनाव चिन्ह है चड्डी छाप, उस पर वोट मत दीजिएगा आप लोग। नहीं देना है, नहीं देना है। नहीं लगेगी। अरे चड्डी कतना साफ रहेगा तो नीचे ही पहना जाएगा। जी, जी, जी। चोली लोग ऊपर पहनता है, सही देखिए बात, ना मुझे। और उसी चोली पर न जाने कितना गाना हिट हुआ है, समझते हैं ना आप लोग? हाँ, इसीलिए चोली छाप ब्रांड है, चोली छाप ब्रांड है। इस पर गाना भी चला था। अरे सीधे रे चोलिया हमार नजरिया बंद करके, सीधे रे चोलिया हमार नजरिया बंद करके। चोली जो है नजर बंद करके भी सिया जा सकता है। हैया आय कते देर से खार करे ने छिकन की भेल? की भेल करे छिकन? कहलिए नाश्ता पानी देते त कहाँ कुछ दै छै, घर से खाइयो के ने हम आयल छी। नाश्ता पानी? हाँ। अच्छा अच्छा, हम कहै छी, कहै छी। आप लोग हमको सपोर्ट करते रहिए, मैं आपकी हर मदद करूंगा। नेताजी क्या? अरे जनता सब कहैया नाश्ता चलबै ला, नाश्ता चलाउ ना। मुंह क्या ताक रहा है? नाश्ता जो लाए थे उसको बंटवा दो ना, जल्दी जल्दी बंटवा दो। देबै तब ने, ककरा हाथ में देने चलिए यहाँ? कहाँ गया, कहाँ गया नाश्ता? कौन रखा हुआ हाँ है? नेताजी, हम रखे हैं। कहाँ रखा हुआ है? पूछिए पूछिए पूछिए, आइए वो चच्चा कहीं का हैं? वो जगह नाश्ता रखने का है रे। बढ़िया ठमता है मुखिया। है, चच्चा कहीं का। अरे तोरी भाई नेताजी, अरे ई मुरही की चलवा रहल छै जनता में? आई कम से कम एक गिलास सतुआ चला दियो ना। यौ सतुआ बड़ महंगा छै, तें दुआरे छोड़ि देलियै का। अखनी मुरहिए चलवा दियौ, होतै तऽ मकई दर्रा कऽ आ सतुआ मेहिन कऽ पिसवा देबै आ तब बटबै बाद में। अखनी मुरहिए चला चला, जनता सब मानते तब ना। अच्छा चला दै छै, चला दै छै। देखिए आप अरे लोगों सबके को नाश्ता आबि गेल, सबके नाश्ता तब जितना भी हमारे सपोर्टर हैं सबके बहू के चोली दूंगा मैं। आहा हाँ, दो दो पीस चोली दूंगा। ताली ताली आलिया भौजी धरू। बुझियो धरू, कहलिए खोइचा। कि लिट्टी समोसा अरे बता। खोइचा में धरू। और आप लोग मौका दीजिए, अब मौका ले, देखते ले, ही चौका मार देंगे हम, मौका देखते ही चौका मार देंगे। आखिरी फेंक लीजिए मुरही। अला ला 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 ला। हाँ है समोसा लाओ ना यौ। अरे समोसा एतै, समोसा एतै। आप लोग ठहर जाइएगा, नाश्ता खा लिए हैं तो कुछ हमारे तरफ से जो है ये इनाम लेते जाइए। इनाम कथी है? इनाम अरे यौ? नेताजी जल्दी दियो, जल्दी दियो, समय नहीं छै। देखिए, हम चाहते हैं कि गरीब मजदूर जो है हमारे हित के लिए काम करेंगे। अरे ताली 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 ताली। अरे नेताजी पाई बैठ रहल है, पाई बैठ रहल है। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वोट दीजिएगा, चोली जिंदाबाद। अरे आपकी बटन कहाँ दबेगी? चोली के निशान पे। आपकी बटन कहाँ दबेगी? चोली छाप निशान पे। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरबा नेता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चुनाला जी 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 रखो आलिया चुरमुनिया जी। बढ़िया रखे रे बाबा। कहलिया खरकट्टल देवी के फोन आ रहल है, सब जनता के लऽ के चला ना ओकरा पास। अब फोन आयल छलौ? हाँ, नहीं उठेलिए हम, जल्दी लऽ के ठीक चला। छै। नेताजी कल हम सब चलै छी, अब साँझ में जाब अहाँ ना। देखू चौक पर सब आदमी इकट्ठा भऽ जायब, ठीक कम छै। से कम 500 आदमी, कियाकि हरियरपुर भऽ चले जेतै, भऽ जेतै। हे चलो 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 चलो। जिंदाबाद जिंदाबाद। बुझाइ है एहि बेर हम ही जीतबै, कियाकि सब जनता हमरे सपोर्ट में है का। खरकटल देवी एहि बेर हारि जेतै का, हारि जेतै। कटल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कटल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अरे अब की मोहर कहाँ लगेगी? चड्डी के निशान पे। अरे अब की मोहर कहाँ लगेगी? चड्डी के निशान पे। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खरकटल देवी जी आहो कुछ कह दियो अपना मुख बिंदु से जनता लोग के। देखियो प्यारे भाई और प्यारे बहन, अहाँ सब जे देलियै ढोरबा नेता के वोट, तऽ ओ अहाँ सबके चापा कल जे गरला तऽ 120 फीट 30 फीट एना देलक, पानी तऽ नीमन दैये नहि। हाँ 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 हाँ। अगर जे हम जीतब ना तऽ 220 फीट पर कल के गरबा देम, समझलियै? आ ओहिमे से जे पानी जे गिरत एकदम हा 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 के गिरत। ताली ताली ताली। देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कटल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। देखियौ चोली के कोन वैल्यू? अगर जे चड्डी छाप जे अहाँ सब वोट दऽ के जीतबै, चड्डी के वैल्यू छै, चड्डी से अहाँ के इज्जत झपाल रहत। हाँ ई बात ठीक कहलियै ने यौ? हाँ ताली ताली ताली। अरे हमारा नेता कैसा हो? अरे घर कटल देवी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? घर कटल देवी जैसा हो। देखियौ अहाँ सबके कहै छी अच्छा आदमी के वोट देबै, अच्छा काम करत, बुझलियै? सही बात सही बात सही बात। राशन लाबै जे जाइ छियै तऽ राशन वाला कथी कहै छै? ए अहाँके राशन उठि गेलै, नहि मिलत, ई महीना चलि गेलै, खतम हो गेलै। अगर हम जे जीतै छी 1 तारीख से पहिले अहाँ सबके होम डिलीवरी राशन भेजबाम घरे घरे। और देखू कहै छी अहाँ सबके लिए एगो हम इनाम बख्शीश देबै ला एगो सामान रखने छी पकड़ू इनाम दियौ। दै इनाम दै छथिन इनाम। अरे नारा लगाओ, नारा लगाओ। जिंदाबाद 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 देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अहाँ ई मोबाइल ले लियौ, अहाँ अपना टोला पर के सबके सम्हारि लेब, समझलियै? आ लियौ एगो, अहाँ लियौ चुनमुनिया जी, एगो अहाँ लियौ, समझलियै? एगो अहाँ लियौ। देखू कहै छी अहाँ सबके की कहै छी, अहाँ सब ध्यान देबै, सीधे चट्टी छाप के जिताबे के छै, एमरी विजय करे के छै। अरे इनकलाब जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खरकट्टल देवी जी जी बोलिए। कहलहुँ आब हमरा सबके इजाजत दियौ जाइके, बुझलहुँ? साँझ में फेर अहाँ से हम मिलै छी। देखू अहाँ के कहै छी साँझ में अयबे टा करम। हाँ हाँ, एबे करब। या तऽ हरियरपुर घूमे के है आ जितना वोट जे है रोते राति छप्पा करे के छी। ठीक छै, समझलियै? ठीक छै, हाँ, ठीक घरे छै। घरे अरे जते चलो चलो चलो, जते जोर लगावे के है, ओते जोर लगावे, वोट जीते के तऽ एकदम जीते के है। जिंदाबाद जिंदाबाद कट्टर देवी जिंदाबाद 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 कट्टर देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। देखू खरकट्टल देवी जी। बोलू डोराय बाबू। अहाँके मीटिंग में एहि दुआरे बजेलहुँ हन कि जरूरी बात अहाँ से करबाक छै हमरा। हाँ तऽ कहू ने कोन जरूरी बात छै। रे अपने के जे क्षेत्र छै अहाँके तिनही टोला ठकहरपुर, बुझलियै? हाँ बुझलियै, बोलू ने। ओहि क्षेत्र में बुझू सबटा हमर सपोर्टर छै, हमर वोटर छै, का तेकरा अहाँ काटि रहल छियै। आब अहाँ जे कहै छियै, हाँ, अहाँके क्षेत्रमे जे है चुनापुर ढोराइपुर, ओहिमे तऽ हमर वोट छी, तऽ अहाँ तऽ काटि रहल छियै हमर वोट। ए तऽ वएह बात तऽ हम कहि रहल छी जे हमर वोट अहाँ काटि रहल छी आ अहाँके वोट हम काटि रहल छियै। एनामे की हेतै कि दुनू आदमी हारि जेबै आ तेसर आदमी जे रहतै ओ तऽ मौकाके फायदा उठा लेतै। मौकाके फायदा उठा लेतै। ताहि दुआरे हम चाहै छी कि दुनू आदमी तालमेल कऽ कऽ आ मिली जुली सरकार बना ली। ढोराय बाबू। हाँ। लेकिन जे जनता जे हमरा पर विश्वास केलकै, अगर अहाँ के संगे जे मिल जाए ओ जनता की सोचते? अरे जनता के की बात कऽ रहल छी आँय, ओकरा तऽ पाइ देलियै आ बात खत्म भऽ गेलै। आँय पाइ दऽ कऽ हमहूँ जिंदाबाद करबे रहियै आ पाइ दऽ कऽ अहूँ जिंदाबाद करबे रहियै। ई बात तऽ सहिए कहै छी, हमहूँ 1000 के 500 के रोज देलियै, मोबाइल बांटलियै, पैसा देलियै सबके, तब नारा लगेलकै सब। तऽ पाइ देलियै तऽ बात खत्म भऽ गेलै ने। आँय जनता कोन बात है? हाँ तऽ आगे के बात बोलू, आब की विचार छै अहाँके? देखियौ हमरा कहे के तात्पर्य ई है जे दुनू आदमी आपस में तालमेल कऽ लिअ आ मिली जुली सरकार बना लिअ। ई बात अहाँ सहिए कहै छी ढोराय बाबू। ओनाहितो अहाँ जे है सिर्फ नाम के सिंदूर मांग में कऽ रहल छी, से तऽ है नहि अहाँके, लेकिन जीतबै तऽ केकरा लेल करबै? यो ढोराय बाबू ई बात अहाँ सही कहै छी, अहाँके तऽ घरवाली नहिए है मगर। ताहि दुआरे तऽ कहै छी कि दुनू आदमी मिल कऽ जे है पार्टी एक कऽ लिअ, पार्टियो एक भऽ जेतै आ परिवारो एक भऽ जेतै। ई बात अहाँ सहिए कहै छी ढोराय बाबू। तऽ लिअ ओ माला हमरा पहिराउ आ ई माला अहाँके हम पहिरा दै छी। I love you. I love you too. I love you. I love you too. एकरे ने राजनीति कहै छै। चला चला चला, बड़ा खुशी के बात छै कि अपन पार्टी के उ ढोराय बाबू नेता नहीं छलखुन, उ जीत गेलै। अरे ओकरा कम नहीं अपना सब सहयोग के लिए सही पूरा सहयोग के जी लिए जान लगा देलियै। हाँ हाँ, आ राति दिन एकदम क्षेत्र में घूमै छलियै ओकरा साथे, ताहि दुआरे कहै छियै चला ओकरा नन कोनो प्रस्ताव रखबै, अपनो सबके जे इच्छा रहतै से कहबै, अपनो सबके जरूर अरे पूरा एते जे करतै। मेहनत जे केलियै हन हाँ, केकरा ला, हुनके ला ना। आइयो चली। चलो लेट हो रहा है, बहुत लेट हो रहा है। यो यो नेताजी यो नेताजी नेता जिंदाबाद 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 जिंदाबाद। अरे अब तऽ हम जीत गेलहुँ, किया हल्ला कऽ रहल छी? अरे हाँ सरकार, अहाँके देखियौ आइ हम सब गोटा मिलके राति दिन इकट्ठा कऽ कऽ अहाँके हम वोट देलहुँ आ जीतेलहुँ अहाँके। सही, सही, बिल्कुल सही कहि रहल है। आ ठीक है ठीक है, बाद में कोनो बात होगा। यो नेताजी यो नेताजी। ओ रुपा रुपा ई तऽ उएह है रौ। हाँ चट्टी छापाली। हाँ खरकट्टल देवी। रुपा ई तऽ एकरा साथे मिलल है रे। हाँ ई समर्थन देलकै हन ढोराई जी के, ओ एकरा समर्थन ऊ देलकै हन, एकरा समर्थन ई देलकै हन, दुनू मिली जुली सरकार बनेलकै हन। एतबे नहि दुनू के सरकार एक भऽ गेलै और परिवारो एक भऽ गेलै हन। रौ बा, एते बड़का गद्दारी अपना आर के साथे केलकै रौ। धोखेबाजी केलक अपना सबके साथ में। अरे रौ, अपना सबके तऽ बेवकूफ बना देलकै। हाँ गला रेत देलकै, गला रेते वाला काज केलकै। कोई बात यौ नहीं। सरकार, यो नेताजी अरे सहयोग करियौ हमरा आरके। पहचान भीतर देखी बुझियौ। ये अरे अखनी तो हम जीतबे किए हैं, हैं? अभी सोचने का तुम मौका देगा ना हमको। अरे सोचे के की बात कर रहल छी नेताजी आँय? अरे हम सब गोटा मिल के रात दिन इकट्ठा कऽ कऽ अहाँके वोट दिएलहुँ आ तकर बाद अहाँ जीतलियै आ तकर बाद कहै छियै सोचे के हमरा समय दिअ आँय? एहि बेचारा के देखियौ घरे घरे जाकऽ वोट मांगलकै, की की नहि केलकै अहाँ खातिर आँय? दिन राति मेहनत केलहुँ अहाँ खातिर, दिन राति। एहि बेचारा के देखियौ, बच्चा नहि बिसरि गेलियै। हर हमेशा यहाँ के 3 महीना तक पाछे पाछे रहल अहाँके। हम अपन काम छोड़ के केलिए रहे। अरे पीछे पीछे घुमा है, मेरे लिए वोट मांगा है तो फ्री में नहीं मांगा है, तुम लोगों का पैसा दिए है, पैसा बुझा कि नहीं बुझा? अब बात वही खत्म हो गया, पैसा देके ना काम यौ, करवाए जे रे। वादा जे केलिए छल तऽ ओ वादा निभेबै ना यौ, जे कहने छलियै ओ देबै ना। सही बात कहैया। अभी माथा का जो है टेंशन मत बढ़ाओ, बुझा कि नहीं? हमको हांगकांग जाना है, दोनों प्राणी हनीमून पे जा रहे हैं, वहाँ तुरंत जो है हम हनीमून मना के बच्चा पैदा करना है, जो वहाँ से आएंगे तब कोनो बात सोचेंगे। हो भाई, अहाँ बच्चा पैदा करे में लागल रहू, एने विकास के अरे सबको बुलाओ जल्दी। बैनर बैनर तो कहाँ से आ जाता है? बानर बानर कहै हो। चाचा जल्दी भेलै। नेताजी से हम जाइ छी, जाइ छी। नहीं जीताबा। जाइ छी, जाइ छी। देखो देखो कहलिया और नहीं जीताबा तऽ जीता जीते के बाद नहीं पहचान है जनता के, जीते के बाद सब नेता भूल जाए जनता के। दिन राति इकट्ठा केलहुँ हँ, ई सोच के कि कुछ उम्मीद लगे कि हमरा सबके विकास करत, किसी दिलबैत, आ से हमरा सबके पहचान ना बिसरि गेलियै टोलबा नेता, एकरे कोई दल बदलू नेता। हाँ, ऊपर से की कहलकै कुत्ता बानर के भगाओ यहाँ से। हम सब कुत्ता बानर भऽ गेलौ। गलती ओकरा में नहीं, अपना सब में है कि पैसा लो के वोट दिल बेलियान, नहीं लेतिया पैसा आ नहीं एकरा वोट पड़ती थी, नहीं पड़ती थी, चीन ले लिए ना। हैया एक नंबर के ले, ले, बढ़िया सबके जेब में कराई। ले ना ए, पैसा, चल ले ना मोबाइल। चल वोट दे। साला की उम्मीद लगन चली कि नेता हमर जीतत तो हमरा गांव के विकास करत, सड़क बनात, घर घर नल जल देत, सब गरीब के बुढ़वा गरीब सबके घर देत, कथी के घंटा देते बाबा के, कुछ नहीं देलकै। तऽ हांगकांग जा रहलै परिवार बना के, आ ओ देखा खरकटल देवी के माँ दोगली निकल रही, ओकरा कते मेहनत केली, बाप रे बाप, दिन राति एकरा ओकरो पीछे कऽ देली, ओहो जे ओकरा घर बना बना लेलकै। हैं किया ई सब एक एक पेट हो, एक पेट है, बाद में कुछ और दिखात, बाद में कुछ और दिखात, आ हो जात कुछ और। हम अहाँ के छी, हम अहाँ के छी, अहाँ हमर भाई छी, बंधु छी, बाद में घंटा छी, कुछ नहीं छी। एनाहिते करे ई सब नेता सब, एनाहिते। जीतला के बाद तऽ एनाहिते ने भागे तऽ। अब की, अब तो हम घर के आगे लिख देबै अगला बार से कि कुत्ता और नेता के आना मना है हमरा घर में। यौ नेताजी जीतल तऽ की गिफ्ट सब मिलल? की मिलते, खाक मिलते। बे जा रहल हन खरखटल देवी आ उ ढोरबा नेता हांगकांग जा रहल है घूमे ला, हमरा सब बिसरि गेल। जाइ छै? हाँ, भौजी, परिवार बना की लेलकै बताबू दुनू। अहाँके आँय? अरे राति दिन इकट्ठा कऽ के ओकरा पाछा पाछा घुमलहुँ आँय इलेक्शन में, आ वोट दिएलहुँ सबसे, आ तकर बाद देखियौ ने एलियै मिलै लए तब पहचानियो पर इनकार कऽ देलकै। अरे इएह ने बेवकूफी भेल अहाँ सबके, ताहि चलते ने हम अहाँ सबके कहै छली, लेकिन नहि, एगो के लिट्टी समोसा खिया देलक, अहाँ सब जे छै ओकरा पाछे पाछे बौआइ छली कि हमरा जे छै मुखिया जी 2 मंजिल के कोठा पीट देत, घर में एसी फ्रिज लगा देत। आँय की कहै छी भौजी, सबसँ बड़का गलती तऽ हमही सब कऽ देलियै आँय, जे ओकरा पाछा पाछा घुमलहुँ, नारा लगेलहुँ आँय, आ पैसा हवे दऽ देलकै 200 के 400 के रुपैआ सबके, आ उएह पर कहलकै आब हम किसी को नहीं ताहि चलते पहचानते कहै छै नेता एहन चिन्ही जे गांव के देश के जिला के विकास करे। आँय आइ देख लियौ दुनू मिल के लड़ै छलै आ हमरा अहाँके बेवकूफ बना देलक आ दुनू एक भऽ गेलै। हौवा कहै छै हम कम जा रहलियै। आ 4 चक्का हम घुमै लए जा। आ परिवारो मिला लेलकै। बुझि लियौ। एकदम एना भऽ गेलै कि जेना ओकर पति पत्नी सब तेना भऽ गेलै आब। उ बेवकूफी ओकर न, ई अहाँ हमरा अहाँ जनता के छै। ताहि दुआरे जनता के पैसा पर नहीं बिकबाक चाही और सोच समझ के वोट देबाक चाही, कियाकि अहाँ के एक एक वोट कीमती है।